कविता किचन मैथिली में अहाँ सबके स्वागत है। आइ हम बनाए पोहा और आलू से बहुत ही टेस्टी नाश्ता। तो चलू शुरू करै छी। तो एतऽ पर हम एकटा बाउल लेलहुँ हैं, एहिमे डालब 1 कप चूड़ा, चूड़ा के पोहा भी बोलल जाइ छै। 1 कप पानी डालि देब और चूड़ा के हम पानी डालि कऽ 15 से 20 मिनट के लेल अहिना छोड़ि देब। चलू तब तक हम आलू मसाला तैयार कऽ लै छी। तो हम 3टा मीडियम उबलल आलू लेलहुँ हैं। आलू के छील कऽ हम बढ़ियासँ मैश कऽ लेलहुँ हैं, यानी कि गुड़ि लेलहुँ हैं। आब एहिमे डालि देब 1 चुटकी हींग, 1 चम्मच भुनल जीरा पाउडर डालि देब, 1 चम्मच लाल मिर्च पाउडर डालि देब, 1 चम्मच चाट मसाला डालि देब, 2 से 3 चम्मच करी पत्ता काटि कऽ डालि देब। अहाँ एहिके जगह पर धनिया पत्ता भी डालि सकै छी। 4टा हरियरका मिर्चके महीनसँ काटि कऽ डालि देब, 1टा मीडियम प्याजके काटि कऽ डालि देब, स्वाद अनुसार नमक डालि देब और आधा चम्मचसँ कनि कम हल्दी पाउडर डालि देब। आब एहि सबटाके बढ़िआँसँ मिला लेब। ई नाश्ता अहाँ एक बेर बना कऽ खा लेब तऽ एकर स्वाद अहाँके भूलल नहि जायत। ई नाश्ता अहाँ कोनो मेहमानोके झटपट बना कऽ दऽ सकै छी। तऽ देखू हम एकरा बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ और इम्हर चूड़ाके भी 10 से 20 मिनट भऽ गेलै। चूड़ा आब बढ़िआँसँ फूलि गेलै। तऽ हाथसँ एकरा बढ़िआँसँ मिक्स कऽ लेब, माने मिला लेब। आब एकरा जेना आटा सानै छी तहिना एकरा बना लेब। तऽ देखू एकरा हम आटा जेना सानि लेलहुँ हेँ, आटा जेना बना लेलहुँ हेँ। एहिमे हम पानी नहि डाललहुँ हेँ। आब एहिमे डालि देब 1 चम्मच जवाइन, 1 चम्मच कसूरी मेथी डालि देब और कनि नमक डालि देब। आब एहि सबटाके बढ़िआँसँ मिला लेब। ई नाश्ता खायमे बहुत टेस्टी लगै छै, बहुत शानदार लगै छै और बनाबऽमे तऽ एकरा कोनो मेहनत नहि छै। तऽ देखू एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे कनिक तेल डालि देब और तेल डालि कऽ एकरा फेरो बढ़िआँसँ मिला लेब। ई नाश्ताके अहाँ बना कऽ बच्चाके टिफिनमे भी दऽ सकै छी और अहाँके मन हुए तऽ अहाँ एहि नाश्ताके सफरमे भी लऽ जा सकै छी, सफरमे भी खा सकै छी। तऽ देखू एकरा हम बढ़िआँसँ मिलबैत एकरा आटाके जेना गुँधै छी तेना हम एकरा बना लेलहुँ हेँ। आब एकर हम लोइ बना कऽ तैयार कऽ लेब। छोटका छोटका लोइ बना कऽ तैयार कऽ लेब। एकरा अहाँ अपना मनपसन्द अनुसार लोइ बना कऽ तैयार कऽ सकै छी। आब सब लोइके हम एकटा प्लेटमे राखि लेब। अहिना हम सबटा लोइ बना कऽ तैयार कऽ लेब। तऽ देखू हम सबटा लोइ बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। आब एहिमेसँ एकटा लोइ लेब और एकरा हाथसँ घुमबैत देखू एना कऽ कऽ एकरा हम पेड़ाके जैसा बना लेब। देखू एहन बना लेब। आब एकरा हम सूखल मैदामे लपेट लेब। आब एकरा हम कटोरीके जेना बना लेब। देखू एना बना लेब। तऽ देखू कटोरीके जेना हम बना लेलहुँ हेँ। आब एहिमे आलू मसाला भरि देब, ज़्यादा नहि भरब, आधा चम्मचसँ 1 चम्मच तक भरब एहिमे और आलू मसालाके एहिमे एना कऽ दबा देब। आब एकर मुँह बढ़िआँसँ बन्द कऽ देब। अब हाथमे हम कनि सूखल मैदा लगायब और एकरा बढ़िआँसँ हाथसँ घुमबैत एकरा बढ़िआँसँ गोल कऽ लेब, पेड़ाके जैसा फेरसँ बना लेब। देखू आ कनि हाथसँ एकरा चिपता कऽ देब। देखू एना बना लेब। आब एकरा हम एकटा प्लेटमे राखि लेब। अहिना हम सबटाके बना कऽ तैयार कऽ लेब। एकरा बनाबऽमे कोनो भारी बात नहि छै, बहुत आसान छै बनाना। एकरा अहाँ अहिना आलू मसाला भरि कऽ और पेड़ाके जैसा बना कऽ राखि लिअ फ्रिजमे और जखन मन हुए तखन एकरा अहाँ फ्राई कऽ कऽ खा सकै छी। तऽ देखू हम सबटाके बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। आब एकरा हम फ्राई कऽ लेब। तऽ फ्राई करऽके लेल गैस पर हम तेल चढ़ा देलहुँ हेँ। तेलके गर्म हुअ देब, ज़्यादा गर्म नहि करब तेलके। तऽ आब तेल मीडियम गर्म भऽ गेलै तऽ आब एहिमे एक एक कऽ कऽ सबके डालि देब। जते एहिमे आयत ओतेक हम एहिमे डालि देब कड़ाहीमे। एकरा हम सावधानीके साथ डालब, हाथ पर तेलके छिटका नहि पड़ै। एहि लेल हम एहिमे सावधानीसँ डालब आओर एकरा हम तुरन्त नहि पलटब, कनी देर बाद पलटब। गैस एतऽ पर मीडियमसँ कनी कम रखने छी। आब एक एक कऽ कऽ सभटाके पलटि देब। तऽ हम सभटाके पलटि देलहुँ हेँ। आब गैस एतऽ पर मीडियम कऽ देब आओर मीडियम आँच पर एकरा दुनू तरफसँ पलटैत एकरा हम गोल्डन क्रिस्पी हुअ तक एकरा हम फ्राई करब। तऽ देखू आब ई बढ़िआँसँ गोल्डन आओर क्रिस्पी भी भऽ गेलै। तऽ आब सभटाके हम निकालि लेब। ई नाश्ता गरम गरम खायमे बहुत टेस्टी लगै छै। एहि नाश्ताके अहाँ चायके साथ भी खा सकै छी या ओहिना भी खा सकै छी। तऽ लिअ हम सभटाके फ्राइ कऽ लेलहुँ हेँ। तब आब ई नाश्ता बनिकऽ तैयार अइ। अहूँ सब एहि नाश्ताके एक बेर बनाकऽ जरूर ट्राइ करब आओर हमरा कमेंटमे जरूर बतायब आओर हमरा कमेंटमे जरूर बतायब कि ई नाश्ताके रेसिपी अहाँके केहन लागल। आओर ई नाश्ताके रेसिपी अहाँके बढ़िआँ लागल हैत तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ लेब।